हाँ दाय। एक बात कहियो। बोल ना। एनी ओनी जे बौआ ठनाइ छल जे सब बढ़िया काम मिल गेलै ने उएह भाई बहिन के। बेचारा के भगवान भला करे, अपना काम धरा दे, नहीं तो कते भटकती है अपना के। अच्छा ले जल्दी जल्दी हमरा उठा देला। ला पूछी मसाला लाओ। ला मसाला ला दो। बढ़िया से लिया था चढ़िया बढ़िया से। हाँ भाई ले। जो जो कते दुख पड़ गेलै आय अभी काम कर रहल छी के दुनू भाई बहिन कते दिक्कत से काम कर रहल छी अभी। चल चल नहीं कान तू नहीं काने करे दे, चल टेंशन नहीं ले करती ताता हम रहो जिंदा तो टेंशन नहीं ले पर चल जा चल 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 कतो काम करबे नूने रोटी पर कऽ लेबे काम चल चल होटल तोटल में कतो धऽ लेबे हम बुझलियै। भाई तोर बहन तोरा साथ रहतो। चल दा अपना आर के नहीं कोई रखे चा ककरो से खाइलो मांगे छी तऽ न दे नहीं गे। हाँ भाई तू तो सही बात कहै छी, नहीं पूरा भाई काम कर लागी। अपने आर ले भगवान विपद देने है, हैं? जाने लगे जिंदगी भर कमाई हम ये रख लेने ये भगवान के जेने हमरा बदला चुका रहल है, बदला चुका रहल है। बदला के बात नहीं भाई की बात कर रहल छी तू, इतना नसीब के बात होए कि रही लिखल की नहीं। ठीक है कहै छी दाई तू ठीक है कहै छी। अगर ते तो जाय जे काम करे ला बेला दे भगा दे, हैं? एक रत्ती को छै तोरा से काम है तो आगे। हाँ। भगा दे अपना आर के। उहे तो हम नहीं खोजै काम छी, करबे काम नहीं नहीं करै। काम धाम नहीं करबे तो खेबे कतऽ से? ककरो खानो मांगल जाइ छै तऽ भगा दे, कहै छै एहन शरीर लऽ के कमाइ धमाइ नहि होइ छै। ई बात तो सही कहै छी भाई, लेकिन काम जरूरे मिलतै। चल। चल अगर लेबरो में लेबर में अगर कचरो कहते उठा लेबै उठा देबै हम। कहली दाय तोरा कोनो तकलीफ नहीं हेतौ, ताता हम जीवन है, ताता तोरो कोनो तकलीफ नहीं हेतौ, बोली कोनो तकलीफ नहीं हेतौ गे दा। चल दा चल कतौ अपना आरके काम धंधा कऽ लेबै, चल चल। नहीं काम दा नहीं काम, सबके तकलीफ दो है सबके। बउआ बउआ कहाँ जाइ छह? नहीं कतौ कैला बाबा। कनै छह? नहीं कतौ, नहीं कतौ जाइ। कानै छह कैला तू एते व्याकुल कैला छह? नहीं कुछो भेलै, नहीं कुछो भेलै। आबा आबा बैठ, आबा बैठ, बैठ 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 दा। व्याकुल बैठ बैठ। खाना उना खेला? हाँ खेलिए। कहाँ खेला? ओहि टोला में एगो दादी देलके एगो रोटी, तो दुनू बहिन आधा आधा, दुनू भाई बहिन आधा आधी खेलिए हम। एगो रोटी में पेट भर गेला? आ तो किया ना पेट भरते है। और खेबा? ना नहीं खेबे, अब नहीं खेबे बाबा, अब ना खेबे। तबे तो दुखी किया छा तू सब? किया तकलीफ में रहिए, किया दुख में रहिए, ए संसार में हमरा कोई नहीं है, कोई नहीं है, कोई नहीं। जो my बाबू रे से चल गेले मर गेले सब। ले एगो भाई भाई भौजा रे वो मार पीट के घर से भगा देलक हमरा, दुनू भाई बहन के, दुनू भाई बहन के भगा देलक। बुझलियै? ओ सैया लइका नियन सूत जाला कोरा में। ठीक है का? तू तखनी से इतना कर छो, इतना ही का छोड़ल? तू कहाँ गेल छलियै अखन तक? तऽ गेलियै तऽ बस आ गेलियै ना, आब तऽ आइए गेलियै। गेल छलियै कनी। चल जल्दी कर। ओने घुसका। चल जल्दी कर ले। ई सब के हँ? तोरे रिश्तेदार सब है की? हाँ। हैं? सब काम करे ला अयले हन। की दोस्त, की हाल चाल? ठीक छियै? कौन है? कौन है? चुप चुप दा। कियो कौन है? चुप। की भेल बहिन? कथी ले कोने छी? कहू ना भाई। भाई की भेल? नहीं कुछो भेल, नहीं कुछो। तू कुछ बात कलो? हम कहाँ कुछ कहलियै हम तऽ कहलियै काम करै लए। उ कुछ नहीं कल, उ कुछ नहीं कल। सब करे है ऊपर वाला, सब करे ऊपर वाला। ए भाई, तोर के ड्रामा नहीं समझ में आवे है। कहने छिए ई कह कुछो नहीं, ओने कह कुछो ना, कर्म कर छी, कथी भेल ठीक ठीक बताओ ना। की कहूँ भाईजी अहाँ? हाँ। हाँ? हम्म। हमें बात से कहब तऽ अहाँके छुई देत, बुझलियै? की यो संसार में हमरा कोई नहीं रहल है, बुझलियै? भाई, भाई सुन ना। की भेल भाईजी? अरे तू व्याकुल छा तऽ बुझलियै, लेकिन ऊ किया, तू दुनू किया व्याकुल छा से बात नहीं समझ में हमरा आबैया। हैं? की तकलीफ हो भाई? अरे कोनो तकलीफ हो तऽ तू टेंशन नहीं ले। अगर हमरा सबसे कोनो प्रॉब्लम सॉल्व हो सके हो तऽ तू कह हमरा, हम सब कोऑपरेट कऽ सकै छियौ। नहीं लेकिन भऽ दोस्त, सकैया। हम लेबरे ड्राइवर छियै, की करबो? जे हमरा सबसे कोऑपरेट हो तो सएह ने करबो, बोल। नहीं की? भऽ सकैया भाईजी, न भऽ सकैया। की कहाँ घर से की भेलो, स्थिति की की भेलो बोल। हमर स्थिति सुनबै तऽ अहाँ अथी अचक भऽ जेबै, बुझलियै? की भेलो भाई बता ना। हमर भेल कहाँ घर हो भाई? हाँ? भाईजी। हाँ। हमर घर खेलाकरापुर भेल। अच्छा। बुझलियै? हाँ। ओते जे भटकत भटकत, बुझलियै? हाँ। टोला महला गली गली भटक रहल, गली गली काका, भटक रहल। बुझै छ, एहिके मतलब है कि घर में कुछ ना कुछ गलती केलकै दुनू भाई बहिन। दुनू भाई बहिन ताहि हो दुआरे सके घर से भगा देलकै। घर से भगा देलकै के? तऽ माय बाप ठीक है? माय बाप तऽ हमरा नहीं है, कोई नहीं है, बुझलियै? आँय? माय बाप नहीं है। गे मैं गे। तऽ घर से के एगो भगा हमर देलकै? माइयो रे बापो रे, वो मरि गेलै, बुझलियै? गे मैं गे मैं। एगो भाई भौजाई रहे उ। काका हम केहन बात सोच लियो, हाँ। हम कते गलत सोच लियै। अच्छा माय बाप नहीं है? नहीं, एगो की? भाई है, एगो भौजाई। अच्छा एगो भाई एगो भौजाई। भाई भौजाई लगन रहैत रहियै, बुझलियै? हाँ। बहुत दिन से रहे लगलियै, रहे लगलियै, बुझलियै? हाँ। एक दिन ओकरा पर हम भारी पड़ि गेलियै, बुझलियै? भारी पड़ि गेलियै। अच्छा भाई हे, ई टेंशन नहीं लिया, ई अहाँ के घर के कहानी नहीं है, हे ई सब घर के कहानी है। हैया देखियो, हैया हे, ई जे हमर कक्का है, ये देखियो ना कनी एक नजर, ई कक्का जे है तकरा ई की लेबर समझै छियै? नहीं, हिनकर बाप दादा के कहियो केहन मेहरबानी, हे कनी खैनी खा के 2 बीघा जमीन दऽ देलकै, कनी चूड़ा दही कोई खिया देलकै तऽ 10 बीघा दऽ देलकै, आ ओहि के चक्कर में आज बेचारा रेलना रेले है। जानै छियै की करे है? हे देखियो, या कक्का लेल, कक्का लेबर मिस्त्री के काम करे है, ओहि के साथ अब हमहूँ करै छियै। यो भाईजी, बुझलियै? हमरो इएह रहे, बुझलियै? हाँ। हरदम हमरा भौजाई हाँ। 150 दऽ के कहै जाओ चौक पर लिट्टी समोसा कऽ लेबै, बुझलियै? अच्छा। एक दिन हमरा वएह मारि के जुतिया के घर से भगा देलकै। ये के मतलब अहूँ अच्छा फैमिली से छी ना? हमरा अच्छा परिवार के छी यौ, बाप रे बाप। बुझलियै? अच्छा नहीं देखो से लगे है अहाँ के बहिनो एते सुंदर है, तो हम बुझे छी कि अहाँ अच्छा परिवार से छी। तब हम अपना माय भाई बहन बोलतियै यौ, माय बाप रहते ते। नहीं नहीं नहीं। अच्छा सुनू ना भाई, टेंशन नहीं लिया, हे राजा से ल के रंग तक, बुझलियै नहीं चाचा? हाँ। अपना गांव में जे एगो छल हाँ। देखला कते अमीर छले, हाँ। आ ओकरा देखलिए कि काल्हि होके रोड पर कटोरा ल के बैठल, बुझियो उ कहाँ राजा आलीशान बंगला में रहे वाला, आ तकरा देखलिए रोड पर, आ जकरा रोड पर देखै छलियै तकरा देखलिए 5-5 गो ट्रक चले, बुझियो केहन बात है। उहे ओनाहिते हमरा भेलै यौ। तऽ ई अहाँके नहि, ई प्रकृति के नेचर है कि समय जे है ना से बार बार परिवर्तन होइत रहे, बुझलियै? अरे राम भगवान के तऽ छोड़बे नहि केलकै, ई समय जे छै, समय जे छै से राम भगवान के नहि छोड़लकै तऽ हमरा अहाँके कहाँ छोड़त? जानै छियै राम भगवान के काल्हि राज होयवला छलै और आइए भऽ गेलै वनवास। ठीक है भाईजी, तऽ हम जाइ छी। नहीं नहीं सुन ना, ले। सुन ना कक्का, सुन ना, बात करो ठेकेदार से, ठीक है? आ नहीं होते तो दुनू के सुनो ना, काम कर भाई। हाँ, काम कऽ लेबै हम दुनू भाई बहिन। अरे सुनू ना, ओना जे मांगबै धांगबै तऽ कोई देत कोई नहीं देत, आ बड़ ककरो लगन जेबो करै छियै काम करै लए, बुझलियै? हाँ। तऽ भगा दे। अरे सुन ना, कह तू तो छोटकी छोटा सुन छै। ना, अहाँ सब करी कमो बेस करबै ना तऽ या हम छियै चाचा है ना मैनेज कऽ लेतै। हम ठेकेदार से बात कऽ तीन लेबै। सौ पर कहबै तऽ 300 पर कर देबै। अरे 300 नहि। आ खाली एक दिन पेट चला देब, खाय ले देबै तऽ खाय पर हम काका, काम कऽ देबै। कनी काल्हि ना हाँ। तो अपने हियाँ कनी खिया दिया काल्हि से। हाँ, अच्छा ठीक है, खा ठीक लेब, खिया है, देबै। हिनके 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 यहाँ खा लेब। चुपू है। चुपू। आ बात है कि हमर सबके घर है दूर, बुझलियै? लेबर ड्राइवर छियै, काम खा लेलियै, नाश्तो कऽ लेलियै, उ, टिफिन खा लेलियै, नहि तऽ खिया देती। आ चिंता नहि करू कक्का, सुनू ना, आ जते रोज हमरा सबके मिलते ना तते रोज दिलाब, चिंता नहीं करू काका। चलो काम पर ले जा। हाँ, काका चलो। काका कौन काम करते बता दो। हम तो भाई ईटा जे घोसे काम कहबै जे कर लेबै बुझलियै। ईटा घस लेबै। हाँ सब काम कर लेबै बुझलियै। यौ, काम तो बहुत ही ने, ईंटो घोसे के है, बालू उठा के दे के है, मसाला बना के सेहो दे के है। हाँ सब काम करबै। कर लेबै? ठीक है दा, हाँ सब काम कर लेबै। सुनू ना, हाँ चलू ठीक है, ठीक तब है। भगवान है हमरा से नाराज छै तऽ की करबै, काम नहीं चलो करबै। मिस्त्री साहब कौन काम करे बउआ के लियो। मसाला दियो। चल जाओ जाओ मसाला बना दियो। चल दा। बोरा रख, बोरा झोरा रखू। ठीक है। मसाला भर दियो सबसे। आ ईटा उठा भगवान ले। अहाँके भला करे। हाँ ईटा एक एक गो पकड़ा दियो वहाँ रखू। भगवान अहाँके भला करे बोले। चलू ना भाई, अरे ऊपर वाला जो है ना सबके भले करे है। ठीक है ठीक है रखू। एक आदमी मसाला दियो, एक आदमी ईटा दियो। दियो तो काका की सिखरो खबा तोरा लक या सोचे छियै कि तोरा ला दूगो शिखर आनि देतियै। नहीं नहीं शिखर उखर नहीं खाए के, तू काम कर, यहाँ काम के डर से सुख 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 करे जा, काम कर। एक नंबर खराब ओ शिखर हम तोरे लाना आनबो। तो हमरा लगे भी तो उम्हरे दुकान पर तू टाइम बिता देबी, कते काम के करते। तनी त टाइम त लगबे कर, तू तो जानबे कर। तोरा के दूगो ले लेबो। नहीं नहीं आय नहीं नहीं हमरा शिखर उखर नहीं खाए के, तू काम कर। जाइ छै वो सिगरेट ले तो सिगरेट लेते। तुम्हार काम करे लगे अभी। जाइ छै दूगो आनि देबो, दूगो सिगरेट मार लिया अखनी 2 घंटा टाइम बाकी है डिप्टी में। काम कर काम। बुझी आ जाओ वहाँ तन मसाला धरा देबो जाओ। काम तो काम नहीं कर छी त कथी कर छी हो, तोरा सब तो जाम जा कामे नहीं कर छी। ईटा साफ करे के है कि मियां मिस्त्री के हाथ रुक गेले। लेकिन एगो काम अपना सब ठीक केला नहीं जे ई दुनू बेचारा भटके छले भाई बहन। हाँ काम पर लगा देलिए। काम पर लगा। आ ठेकेदार से बात क के अगला काम पर लगाइए दे के है रखे के है काम पर। हाँ काका है जान छै गरीब है काका। गरीब है हाँ। कहीं रहे के ठहर नहीं आ हो सके है तो घर बने होई में एगो रूमो दिलाइए दी है। हाँ हाँ। काल काम करते वह में रहते की। हाँ हाँ। आ राशन पानी तो ठेकेदार तो हेबे, एक बोरा चाउर दऽ देते, एक बोरा गहूम तो बुझा कि कते दिन खेते। अच्छा ठेकेदार से बात क के दिया देबे ना। हाँ आ सुना ना हम तोरा लाबै छियौ दूगो सिगरेट लेने बस। नहीं नहीं लेने आबै छियौ। काम कर तू लेने आबै छियौ, तू रह ना की आबै छियौ। ठीक है ठीक है जल्दी आ, काम के डर से सुख सुख करे होते, जल्दी आ जल्दी। हाँ दा एक बात कहियो। बोल ना। एनी ओनी जे बौआ एठना छल जे सब बढ़िया काम मिल गेलै ने उएह बन के। बेचारा के भगवान भला करे, अपना काम धरा दे, नहीं तो कते भटकती रे अपना के। अच्छा ले जल्दी जल्दी हमरा उठा देला। लाओ कुछ मसाला लाओ। लाओ मसाला लाओ। बढ़िया से लिया था चढ़िया बढ़िया से। जो जो कते दुख पड़ गेलै आय अभी काम कर रहल छी के दुनू भाई बहन कते दिक्कत से काम कर रहल छी अभी। मतलब किया करै छियै, सबके सही होइ छै, चिंता नहि करू। बुझलियै? काम मिलत। एहन दुखे पड़ि गेलै तऽ कन पहिने तऽ खुश रहियै। नहि काम मिल गेल ने, गरीब गरीब ने दुख बुझै छै। नहि कहलहुँ बुझलियै, 500 रुपया तऽ मिलबे करतै, आब दुनू भाई बहिन खायब आ रहब, एगो रूम मिल जेतै तऽ रूम दिया देब तऽ रहब, खा पियब रहब। ठेकेदार से हम बात करै छियै, आइ पाइ दिया देबै शाममे हम अहाँके। ना दवा ठीक होतै, ठेकेदार बोलते दवा होइ है। देश की स्थिति है, बेचारा भाई भौजा के भगा देलकै हन, माय बाप चलि गेलै, समय खन गड़बड़ है। काम कर जल्दी जल्दी। जी बेचारा गरीब केना करे है, भूख मरि रहलै हन। जी कते मजबूर है लड़की, लड़की होके काम करे है, दोसर लड़की रहते गलत भावना कऽ लेते। कते अस्थिर लड़की है, इज्जत घरान के लड़की है, तू एगो ओलम ढंग से नहीं करै छी। कहाँ से एते चल? मिस्त्री साहब चलिए कहाँ रखू? यहाँ रखू। भैया कहाँ चल हेते चल? कहाँ चलिए? काम के डर से सिगरेट पिया, हम सिगरेट पिए छी। पी लाम ना है। हाँ? चांस है। काम के डर से सुख सुख करै छी। बड़का चांस है। ए है की? काम के डर से ना करै छी अहाँ। ए आउ लागो है। ठेकेदार से की कहते हमरा? आप काम नहीं करबे तो? अच्छा भ जेतै। कम काम होत ना। अरे आप लोग हाँ सब मैनेज करू ना, भ जेतै। मैनेज करिए। हाँ। आ जवाब देबै साँझ में ठेकेदार साहब के। ठीक है ठीक है दऽ देबै। आ हे सुनो ना कनी जो उ गेले हन उ एगो बुच्ची आ बौआ है हाँ कछुआ हाँ हाँ तोरा तऽ बड़ दिक्कत छै हाँ तऽ कनी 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 काम कमो करतै ऑपरेट कऽ देबै की हाँ कऽ देबै हाँ। तोरा कम बुझै छियौ हाँ नहि अहाँ तऽ हमरो खूब कॉपरेट करै छी ठीक है ठीक है मिस्त्री साहब जल्दी करू ठीक चल जल्दी मसाला लाओ ठीक आबै छी ईंटा ठीक आबै छी लऽ के अहाँ खाली काम के डर से हाँ हुल हुल करते रहै छियै अच्छा आब आब मन से करबै अच्छा चलियौ।